छोटकी। हाँ ये दीदी। देखो ना, गुड़ के दारू तो बना दिलिए या तब ना बेच के जे लते। कल होली है तो होली में पैसा कौड़ी के काम रहे है ना। तही दुआरे कहली जल्दी जल्दी धरियो, कते टाइम लगे है ओइसे। धोरी छिया लेली, बाबूजी अयथिन तऽ ले जेतै बेचेला। बाबू अयतै तऽ लऽ जेतै तुरन्ते, साइकिल रहतै तब ने। ओना टाइम लगतै, खिसिएतै बाबू। ओहि तऽ बुझले है बाबूके चालि, कोनो चीज एक रत्ती देरी सब भऽ जाइ खिसियाही। गार्जियन है तऽ खिसियौतै तनका मनका तऽ चलै छै, बुझलियै? हुने बेच के लाबै छथिन तब ने घर द्वार चलै है। हाँ ये हैं? दीदी। आ काल्हि तारू पबनी के दिन है, मीट मछली सब लाबे के है, एहिमे सैंत दै छियै कऽ। पैसा हो तब ने अनतै। ओएह ने। कनिया। हाँ बाबूजी। ए कनिया। हाँ बाबूजी। अब बोलती ना। ये दारू पाइ खोन देलियै? हाँ, सब हम बना उना के दारू पैक कऽ के धऽ देलियनि हँ। बुझियो बुझियो, आय ये काल्हि की ना होली है का, आ चुआ दारू जे है घरे घरे अखने पार्सल कऽ देबै, काल्हि मौका नहि भेटतै का। ओनाहितो पुलिस के जे है पूरा जे है तैनात कऽ देने है का, बुझलियै? अभी बहुत कड़ाई कऽ देने है, ठीक से जैथिन। तें दुआरे ने दिन देखार नहि पार्सल केलियै का, राताराती सबके पार्सल कऽ देबै। हाँ तो देख लेथिन। देख देखै छौरी के, बाप रे बाप। राखी बा दाय एनिया ना। किया ने समझाबै छै का बेटी के? ओकरा घर में देल छलै मोबाइल। कथी कहै छथिन, मोबाइल देखे ला घर में रहले रखा। मोबाइल से दूर रखियो धिया पुता के, खराब भऽ जाए बच्चा। आओ एने चलो, आओ आओ साइड में। आओ बाबू आओ। ए, आओ ना। उधर कहाँ जाइ छै? मैं हवी इधर उधर जाइ छै। देखी बिस्कुट लकाने लगते अभी, ये छोड़ देथिन। जा, हमरा। जा। मोबाइले पर भूलल रहे बच्चा। चलै छी कनिया, बुझलियै? हाँ। कोई जे अंगना घरे मांगे ला दारू तऽ कहबै जे नहीं है। दारू हम सब कोनो बेचै छी से हाँ, दारू दी। हाँ। हाँ। तऽ बाबू चिकन सकन जेथिन रस्ता पीड़ा। ठीक। ठीक से कनी। अरे बाप, जाइ छी का राता राती सब दारू पार्सल कऽ देबै राता राती। आब घर घर जाय के माई ठक ठका कऽ कहबै दारू लेबा हो, बुझियौ। रे बौआ भुवनेश्वरा। हाँ हाँ ढोलबा काका। बाहर निकल, बाहर निकल। हाँ काका, भजन। कहलियौ गुड़की दारू लेबही? हाँ लावा ना। आय। हाँ लावा यो। पाइला जल्दी, पाइला। ले ला। पाइला, बाप रे बाप। हाँ काका, ला जल्दी। पुलिस के सख्त पहरा है, बुझलही? लावा ना जल्दी हो। कहीं धो लेते 300 के भीतर में चल जा। हाँ जल्दी लावा ना चाचा। पाइला पाइला। ला ला ला, पैसा ए चाचा, आराम से जई हा, बुझला? गांव घर में टहलत रहे है पुलिस। हाँ। बुझ गेला? तो हम जाइ छियै, आराम से जा। ठीक है ठीक है ठीक। जय भगवान, जय भगवान। निकल लाले हमर दारू सब पार्सल भऽ जाइ है। आब ई मंगरुआ के घर पर आबि गेलियै, मंगरुआ के घर पर। मंगरुआ, ए मंगरुआ। हाँ हाँ काका, हाँ की भेला? हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर। कहलियौ की? हाँ, लेला हन की? मुर्गी दारू लेबही? हाँ हो। आय। लावा ना। पाइला पाइला। ए, पहिले आइ के लावा। दिन में उधारी नहीं देबै अरे कोटा। उधारी नहीं देब, नहीं लेबा। लावा ना तू पहिले, आबै छै पैसा लेने। लावा सामान, लावा पहिले। पुलिसो के डर होइया। हैं? जल्दी लाना, पाइला रे। पैसा पहिले लेबा। हाँ रे। केहन छौ? कहियो उधारी तऽ दऽ दऽ बाप। बुझल। लुआ। काल्हि खिना होली है का, उधारी सामान हम लगा दिया आइ। कितने दिया है? 50 को दऽ दिया। ओ बता अच्छा का पूरा ला, जे बोतल के दाम है से लगा लिया। ठीक है, आबै छी, एक मिनट रुका। 1 लीटर वाला है। अच्छा। बाप रे बाप, छन छन प्राण बीते है का। एक बेर धरा गेल रही का पुलिस के चक्कर में तऽ हमरा जे है 25,000 रुपया दिए पड़ल, 25,000 रुपया चलान। काका। हाँ। आइला 120 हाकन। बुझक बुझक, ए आरो पैसा। बिहान लऽ लिहा ना, कनिया उठा देलकै हन। देख, तोरा बड़ महल दारू दै छौ, ताहि दुआरे हम उधारी दऽ रहलियौ हँ। हाँ। बुझली कि नहि बुझली? लावा ना कनिया। दोसर के तेसरा डरे के उधारी गेटो नहि दऽ नहि सकै छियै हम। कनिया के दुआरे गेटो नहीं खोलली हन, अंगने में है कन। पूछे छलै के है कन, कहलिए दूसरा कोई है, ब्रांडेड है ना, ओरिजिनल। ए हमर दुनू पुतहु मिल कऽ बनबै है चुआ दारू, बुझली? बड नीमन बनबे है तोर पुतहु। ठीक है, चला। चलै छौ, चलै छौ हम। बाप के अलुआ, ठीक है, चला। जय भगवान। आब एकटा घर बचलै हन, एकटा घर पलटुआ के, पलटुआ के घर बचलै हन। एगो बड़का डिब्बा जे है आ बचल है, आ पलटुए के दऽ देबै, किएकि एकरा घरमे बहुते कर कुटुम अबै के होली दिना। पलटू छ रे। के छ? एहन घरवा काका छियौ। की बाहर निकल, बाहर निकल। कहलियौ चौवा दारू लेबही? हाँ। आय। बाप रे, कते हमर गाह तोरा तो फोन के लिए तो तू अथी नहीं केला। आय। कोई पकड़ा गया ना? पैसा ला, साले पैसा के ला। 3 साल के लिए अंदर पेल देना। एहिमे 500 रुपया रहि गेल हँ, तो काल्हि दऽ देबो तोरा हम। बुझी उधारे किया दऽ रहल छी? आ पूरा पाइ दही ना। आ तोरा फोन जे तोरा- पकड़ लेलिए दरोगा साहब, पकड़ लेलिए, पकड़ लेलिए। बाप रे। दारू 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 ओकरो दारू। हाँ, पकड़ लो। पकड़ ले दरोगा साहब। सर, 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 क्या है? गरीब आदमी छी का, गरीब साढ़े आदमी। 2 बजे रात में तू क्या कर रहा है? कथी नहि छै। ये क्या है? छेना वाला पानी है ये। सर एकदम कड़क वाला एक गुरकी मिनट, है। डब्बा बंद कर लगता है। हाँ, ये छेना का पानी है। तू सफाई करता है रे? नहीं नहीं, हम सप्लाई नहीं करते हैं सर। बिहार में दारू बंद है, पता नहीं है? हम कहाँ देखा सप्लाई पीते करते हैं? हैं, वो ढोलवा पीना भी बनाता जुर्म है, है। पता नहीं है वो तुमको? बनाता है। कौन ढोरबा? ई कौन ढोरबा ढोरबा? है। हाँ। ये है ढोरबा है सर, पकड़िए, चलिए अब ले चलिए अब इनको। बचिए, चलो बचिए। चलो, आज यही है इसका दारू- फगवा जेल दारू में बनाने बनाने का। इसको भी पकड़ो, इसके पास भी माल है। जो पीता वो भी, और जो बेचता बेचता वो वो भी। भी। चलो सर, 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 वाला काल्हि के थोड़ा ही अथी होता है। दोनों का है जेल में सर, पकड़िए। सर, बताए चलो। काल्हि खिना होली है, होली हमको मना लेने दीजिए। बुझिए। होली जेल में मनाना है मच्छर के संग। चलिए सर, ले चलिए। चलो। हो भैया, हो, और कुछ लऽ दऽ के सर के कह न मैनेज कऽ लेतै। हाँ सर दीजिए इनको 4 डंडा दीजिए तो लेने देने चार का बात डंडा कर रहा है। नहीं। पहले 4 डंडा दो। कल लऽ के अथी कऽ लिअ ने, होली त्योहार के काल्हि दिन की है। जे 4-5 हजार रुपया लऽ लियौ ना अपने सब। पुरवाली छी ये, ये लछत्तरपुर वाली तोरी बहिनी सब सुतल है। ये लछत्तरपुर वाली की भेलिए? तोरी बहिनी यहाँ दुनू पर सुतल रहियो, ओता बुढ़वा के पकड़ के लऽ गेल अहाँ के ससुर के। बाबू पकड़ के लऽ गेलै? हाँ के ये? दरोगा साहेब। कैला ये? कैला बहिनी अहाँ सब दारू बेचबाबै छलियै ओकरा से आ कैला बाप रे, पकड़ा गेलै ये। हाँ ऊपर ये। चाचा के साथे देखल गई दारू दैत त रंगो हाथ पकड़ लेलकै दरोगा साहब। हम छुप छुप के देखे छलियै अपना घर लग से। ये आब की देखलियै करबै घर ले दीदी जाय। ये? बाबू तऽ पकड़ा गेलै। थाना जइयो ना। चलू ना ये मगर रघुआ हो ये। तोरी बहिनी हमरो पकड़ ला तब। सुनू ना कथी कहै छी, हमरा सबके नहीं देखल सुनल है, अहाँ कनका चलू ना जौरे। तोरी बहिन तऽ धियो पुता सबके उठा लेलियै ये धिया- सबके घर में जाओ, चल कोई नहीं सुते, आब की कहै घर छी? लगा दिए। ये ए चलू ना आबै दीदी। छै तू सब नहीं कतौ जइहे, बंद कर दियौ। चलू ना, चलू ना, चलू ना ये। जल्दी चलू, जल्दी चलू ना ये। जल्दी चलू। बिहार में दारू बंद है, फिर भी ये लोग 2 बजे रात में दारू सप्लाई करता है। हवादार हाथ तो इन दोनों को ना कान पर डंडा मार मार के कैसे दारू बना मार लेता मार है, समझ ए, में नहीं तो आता कोई है। हल्ला कर रहा है, सर लऽ दऽ के कोई कुछ हल्ला मैनेज कर कऽ लिअ ने। ए, कोई हल्ला कर रहा है, देखो। सर जी चलू ने कोई हल्ला कर। ए, कौन है जी? सर जी ए, ये लोग कौन है? ए, हुनका पता छै हमर ससुर ये छथिन। हमर ससुर एकरा लऽ जाइ छै पकड़ि कऽ अहाँ सब। हाँ, ई हमरे पुतोह है दुनू, एकटा बड़की एगो छोटकी। ई सर कथी मुँह देखै चलू छियै? ना कला करै छियै। बुझियौ मुँह काहे निंघार रहे हैं हमरा पुतोह के? हैं मुँह काहे सर निंघार छोड़ि रहे दियौ ना हैं? सर तू हमरा समझे? ससुर के। छुड़वाने के लिए आया इतना रात को। कन्या छोड़ने वाले हम थोड़ी हैं। हाँ। चलिए। वो सब नहीं माल पूजी लेल छै, माल पूजी। हाँ लाल छियै। दियौ कपर मारि के दियौ ने ये दीदी, ये देरी केना करू? देखू ना सर, हाँ हमरा ससुर के छोड़ि दियौ ना, रात के कहाँ लेके जाइ छियै? थाना दे- थाना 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 में लऽ जाके की करबै हमर ससुर के? उसको कल होली मच्छर के संग मनवाएंगे। हे सर, हे, नहीं, नहीं, गोर सर लागै हे गोर लगै छियै, छोड़ि दियौ। थाना में बड़ मच्छर कटै है का बुझलियै? हाँ सहिए में कहते। आ एगो पुलिस बा जे है ततेक मारि मारलक सिपाही साहेब, बुझियौ कि हमरा जे है। टेंशन मत लीजिए आप। बाबा, तो दारू सुन खाई बेचने के, दारू बेचने के जिम्मे सिर्फ चबूतर को कबूतर बना देंगे और कुछ नहीं करेंगे। 2000 लऽ के मैनेज कऽ लिअ ने। कुछ लऽ दऽ के तुमको मैनेज घुसखोर कऽ लगते हैं। 2000 में बिकने वाला, बिकने वाला लगता है बुढ़ौरा। 5,000 मंगै छै, 5,000। दऽ दऽ ने 5,000 कर। दियौ 5,000 रुपया। कमाया है, 10,000 से कम मत लेना। 10,000 बोलो, 10,000। ए, घूस लेने वाला हम काम नहीं करते हैं। हाँ सर, रहिए ना, हम नहीं, हम ले लेंगे। सर हे देखू ना, 5,000 रुपया ले लो, हमरा ससुर के छोड़ि दियौ। हाँ देखो 10,000 दो, नहीं तो थाना पर और ज्यादा बात बढ़ जाएगा, ए, सर, ए। एफआईआर हो जाएगा। चलो ए, सर हे सर, मिला जुला गोर लगै लिअ छियै। ना। सुन लो यार, ध्यान दो थोड़ा, तो है शादी तो हुआ नहीं है, सरकार कम से कम समझ। लऽ दऽ के ठीक है, ठीक है, दे दो हवलदार साहब को जो देना है। ला ला ला। सर 5,000 पूरे है। कल से दारू नहीं बिकना चाहिए, ठीक नहीं है? सर नहीं। कल से नहीं बेचता, कल से अगर देख लिए, कल से अगर देख लिए हाँ तो समझ लो क्या करेंगे हम। ठीक है सर, ठीक है। सीधा एगो बोतल ला उधर से। होली में तू ही मनाओगे। सर, हाँ। एगो ले लो, एगो ले लो, कैला लै छै, कैला लै छै अहाँ सब? ए तखनी खुना ले ही लिए तऽ अरे एगो ले लो। चलिए चलिए। हमर ससुर गिर पड़ता है पछा। हम तो होली में करबै। अच्छा फिर होली में पी के बदमाशी करोगे? नहीं, नहीं। कल आएंगे अगर देख लिए। नहीं नहीं। ए मंगलवा, तुम्हारा नाम बहुत सुनते हैं। जी सर। तुम बहुत मेसी का नाम बहुत- नंबर 1 है, टारगेट पर है। बापा का अलुआ, बापा का अलुआ बोल बोल चलो, के चलो। बाप के अलुआ उठा के तू बाबूजी बेच कने देता है। खराब भक्ति न चलती है। चलिए सर, चलिए, चलिए सर, चलिए। चलिए चलिए आगे का काम। केहन पुलिस एकरा सबके के लऽ लेलकै नौकरी में, ढलेल बहलेल के। हम सब रहतियै रह तऽ एकरा आरके नौकरी पे रखती रह, सार के गाड़ि के पैंट खोलि लेतियै रह घुसखोरा सबके। माथा छी, पुलिस के बारे में एहन बात बोलै छी का? आँय? देखला ने घसकुरा। तो गाड़ के हड्डी निकालि देतौ। पैसा पे कमा तोर पुतहु पे ज्यादा ध्यान दै छला। बुझी, ते हमरा पुतहु केना पता लगलै? आँय? हमही देखै छलियै तोरा पकड़ के लऽ जाइ छला तब जाके कहलियै। हम मंगरवे गेलखिन आ कहे हमरा सबके घरे, तब जानलियै एकरा। तोने कहि देलही, नहि तऽ अखनी हम थाना में मच्छर कटाबैत रहिती। हमरा सब गेला। चल। चला। चलथिन ना बाबू तऽ घरे, चलथिन, चल मंगरवा, चलथिन चलथिन। बाप रे बाप, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का? हैं, होली में सतर्क भऽ जाउ। एना जे अहाँ सब चोरा चोरा के दारू पार्सल करबै तऽ एहिना 3 छोर के भीतर में चलि जायब, बुझली कि नहि? जेना हम धरा गेलियै, लेकिन हम तऽ बाल बाल बचि गेलहुँ, लेकिन अहाँ नहि बचब, बुझली कि नहि? हँ, बिना दारुओ के होली लोक मनबै है, बुझलियै कि नहि? जरूरी नहि कि दारू रहबे करतै तऽ होली मनेबै। एहन काज नहि करब।